ते पता थलियाल कि अहाँके बाबू माय बदमाश है तऽ फेर केला आयल हमरा बोला लेली कि तो मुँह तान फूटि गेलै बद मारलक अहाँके माय बाबू। तब बताउ तऽ याल। अहाँ तऽ हीरोपनी देखबैत रहै छियै, एगो तऽ मुँह से तोतराइ छियै आ कान से सुनबो नहि करै छियै कोनो बात। तोला तलती मैं थेलियो तोला बाबू था मैं था तलूल हम बतला लेबो आइ ने ताइल बुझलिही। आ ई बताओ तऽ ई स्थिति में हम देबै अपना ठोल में तऽ हम बाबू मैं की कहते थे तो उ तऽ अहाँ कहि देबै मम्मी पापा के अहाँ कि मोटरसाइकिल से गिर पड़ली हम। यार हमर दोस्त है ने उ देख लेलकै ये हाथे भाई मारलकै ने थप्पड़ तो ओहि टाइम में देख लेलकै उ ताल हम दे देते हमरा मायते आ बाबू ते दे देते। और अहाँ तऽ माय बाबू तऽ मारि खेबे केली आ ओतऽ ते है ने हमर बाबू माय मारत पीटत बुझलियै कि नहि। अहाँके हम बार बार मना करै छी कि नहि अहाँ आउ मिलै लए, नहि आउ। अहाँ अबै छियै तऽ ओहिके फल पाउ अहाँ। पीते अहाँ धऽ लेताउ बुझलियै हम तऽ नहि तोते है ने बाबू मायते कहि देबै कि कतौ ठोकर लागि गेलै हँ। ये कहिया के नहि देखै छी अहाँके घर में कतऽ रहै है ई नहि पता लगलै है कर सब दिना लफुआगिरी करत रहे थोड़ा और के साथे में। बताओ तऽ आइ ठाढ़ हेतै करिया के बड़ पिटबै कोनो काम करी ता तऽ घर के कोनो काम नहि कऽ है। बताओ तऽ एहने धिया पुता भेलै है घर के आँय। अहीं पर तऽ गेल है, अहीं के चलते बिगड़ल है। जेहन बाप है तेहने बेटा है। अहाँके अगर पिटाइ लागि जायत ने तऽ अहाँके बेटो सुधरि जायत बुझलियै। जब जब सारके जरूरी पड़ै है तब तब कहै छै मीट आनि दियौ, मुर्गा आनि दियौ, मछली आनि दियौ। ई कोइ बात भेलै से बताउ तऽ। आ खा दै छी साँझ तक सारके देह बनि गेल है, कारी कलौट भऽ गेलै, ने बिहार तऽ कतऽ जेतै आ सार लफपूनी करे ने मुँह कान है नीक आ मारि खा कऽ आबि जेतै सार कतौ। आइ सार एतौ तऽ देखली तोरो मारबो आ ओकरो मारबो से समझ ले। एते कला खिसियाइ छियै? अबिते होतै कतौ होतै तऽ अबैत होतै। पबनी तिहार के दिन है आ धिया पुता जर जवान भऽ गेलै। अहाँ बातचीत आ मारि नहि सकै छियै बच्चाके, बुझलियै ने। लौते है हमर बाबू बड़ थिथियाल है क ई लेते कि से जाइते मातल और तै लाठी खींचते हमरा थलील दोनाइतो हमरा मारि के ते ने दल दे है फाटल दलील के ताल हम कोन आदमी थी थी थौली ते ततल में तैल गेली बाप ले बा। हमर बाबू के देते थी कि ताल होला तऽ और बिगड़ल होते हमरा पर मारैत मारैत हाथ फुला देते याल। देखियौ देखियौ ई छौड़ा आबि रहल है, चलो के देखियौ ढंग से है जरूर कुछ भेलै छौड़ा के साथे। साल के कहैत रहै छै कतौ नहि जाय अबै दियौ पहिने, ताहिके बाद हम बतबै छियै। आबऽ दियौ पहिले घर में तब प्रेम से कोनो बात पुछबै। आ अभिये जे पुछबै ने दूरे पर से तऽ भागत फेरो। कि रौ नालायक बेटा की सब भेलौ आ कतऽ गेल छलियै? तो बाबू देखियौ न हमर एतो थौला देले ने मोटरसाइकिल वाला तऽ तोतल मारि देलकै या तऽ दिल पर लिए या तोते ते तोत लागि गेल क। देखियौ देखियौ कते बदमाशी करै सार। ई सार होतै छौड़ा के चक्कर में मारि खेने छौ यार के हमरा पूरे शक होइ है। एना ठोकर नहि लगे, ठोकर लगे तऽ देह हाथ रहै छिलायल बुझलियै। ई कतौ जरूर मारि खेने हेतै। अरे सार बोल, तू नालायक बेटा छ तू हमर, बोल सार तू की भेलो तोरा साथे बोल। कतौ मारि कऽ काटि कऽ फेंक देतै कोइ देखे वाला नहि रहतै बुझलियै। आओर अहाँके हम समझा रहल छी। हमरा की समझायब? भरि दिन फेर लवली लगा कऽ आ कारी मुँह के गोर करैत रहे, भरि भरि दिन क्रीम औंसैत रहे मुँह में। बात तऽ ठीक कहलियै लेकिन ओकरा देह हाथ दुखाइ है आ की भेलै से बुझलियै ये अहाँ? जर जवान बेटा है आ कतौ गिरे पड़ैत होतै तऽ की करबै अहाँ? अहूँ तऽ कुमार बार होबै तऽ अहूँ गिरत पिरत होबै ने। सार गया तू केला ने बजै छी, तोरा की भेलौ से? आँय, तू खाली कहै छी गिर पड़लैए। ई सार कही न कि हमरा कोइ मारलक। आँय, कहै छियै तू तब अपने मे पबनी तिहार घर मे टेंशन लैत तो नहि भेलैए। भेलै एतेटा बात, रस्ता मे जाइत छलियै आ ई छोड़ा पता नहि चार न घुमा के एलियै टांग लऽ कऽ मोटरसाइकिल ठोकल मारि देलकै आ गिर पड़लियै, बुझलियै? बस एतबे बात भेलैए। तब के तू आ तू आ माय घर मे टेंशन डलैत छ, ललैत ह आ ढगलैत ह, बाते नहि फुटैत छ हमर। लेकिन दर्द करे बाबू। अब आओ बा, तनी धोती आनि दऽ न कोनो ठाँ। जयनगर में बड मिले धोती, दोकान सब कर लेने आउ न। देखै छियै, ई छौड़ा के गहरा चोट लागल है अंदर में। जरूर कोई भितरी में मारलकै ओकरा, बुझलियै? तब ओहन शरीर भऽ गेलै छौड़ा के। मारि खेने है बड। हँ यौ, लगै तऽ है कि बड़ चोट लागल है। लाबि दियौ दवाइ, खा लेतै तऽ ठीक भऽ जेतै।